एहिसँ नीक हमरा कोनो जगह नहि मिलतै मरऽके लेल। हम ओहि जे डूबि कऽ मरि जाइ छी। ओहि कोरफुट्टाके भल नहि हेतै जे हमरा एते दुःख देलक। ए ई छौरी बुझाइए मरे ला आयल छै, बुझाइए एकरा साथ कोनो घटना भेल छै। नहि, एकरा बचाबे पड़तै। के छी? हमरा छोड़ दो। के छी अहाँ? हमरा छोड़ दिअ, हमरा मारा दिअ। ऐ पहले ऊपरी आ। नहीं, हम ऐसा कूदब। पहले ऊपरी आ ने, हम के छी से तोरा बताबै छियौ। आउ आइ मर आउ। हमरा छोड़ दिअ। चलू ना, छोड़ दै छी। हमरा छोड़ दिअ। आ आ ऊपरी आ। हमरा छोड़ दिअ। आइ मर। हमरा हमरा छोड़ दिअ। ऐ ई का छोड़ दिअ हमरा। ई बताउ त अहाँ मरऽ कैला चाहै छी? नहीं, हमरा छोड़ दिअ। है। नहीं, छोड़ दिअ हमरा, छोड़ दिअ। कथी है ई बताउ आप कि अब हम मरऽ कैला चाहै छी? बोलू ना, किए मरऽ चाहै छी? कथी भेल? अरे बोलू ना, की भेल? जकरा से हम प्रेम कैले छली, वो हमरा धोखा दे देलक। है बेवकूफ लड़की, तो वही प्रेम के लागी हम मर जाइ छी कोसी में? हट। अब कोन जिंदगी रह गेलै ओकरा बिना? है, दिमाग नहीं है कनको अहाँ के? तो जिंदगी है, जिंदगी है। एगो मान लिए प्रेम के चलते अहाँ जाइ छी कोसी में जान देब डूब कऽ, बेवकूफी के काम है। अब एहि दुनिया में हमरा लिए क्यों ना जिंदा? ककरा लागी हम जिए? है, अहाँ हमर स्टोरी जानै छियै? अहाँ हमरा बारे में बुझै छियै? अही कोसी में हमर बाप, हमर माय, हमर भाई, हमर बहिन सब एके बेरी सुरा भऽ गेलै। देखियौ, हम मरि गेलियै, हम जिंदा छी कि न छी से कहू तऽ। एगो प्रेम के लागी, एगो धोखेबाज लड़का के लागी अहाँ अपन जान देबऽ चाहै छी? हट। अरे ई कहू तऽ, ओ जिंदगी जीवे कि न जीवे? तेहने अहूँ अपन जिंदगी जी के देखा दियौ ओकरा। हमरा से नहीं हेतै। हट, करे पड़त। जीवू आ देखाउ। केकरो केओ लागी नहीं मरि जाइ छै। सुनू हमर बात पहले। ई आत्महत्या करनाइ एकटा बुजदिल के काम छै, बुझलियै? एकदम एकटा बुजदिल के काम छै। अहाँ जीव के देखा दियौ, नहीं तऽ मान लिअ अहाँ जे एना जे मरि जेबै और वो लड़का फ्री भऽ जायत। कायरता के काम है ई। हमर जिंदगी पहाड़ भऽ गेलै। पहाड़ नहीं भेलै, अहाँ पहाड़ बनाबऽ चाहै छी। अहाँ एहि पर निर्णय बदलू आ यदि निर्णय जे नहीं बदलली, आब जे अहाँके हम देख लेली तऽ नहि अहाँके हम मरे देब आ न जीबऽ देब। ओहि पानी में बुरका बुरका के हम अहाँके खेला करब। एहन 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 घटना ई कोसी में बहुत अबै छै। हम एकटा मल्लाह छियै, बुझलियै? हम बुझै छियै सारा बात, ताहि दुआरे अहाँके कहै छी, एहन काज नहि करू। सोच बदलू अभियो। कानू नहीं, ई आंसू नहीं निकालू। यही आंसू के यहाँ पीब लिअ, बुझलियै? आ तेकर बाद वही आदमी के यहाँ देखा दियौ, एहन बना बन के देखा दियौ कि उहो कहे उस शर्मिंदा से उ अहाँ के सामने में फेस में फेस नहीं मिलाबे। समझली? क्रिया खाओ कि आइ के बाद एहन काज नहीं करब और निकलू वहां से, जाओ अपन घर जाओ। एहन काज नहीं करैत होब कहियो, बुझली? नहीं तो देख लेब तो ठीक ना होइत। बुरका बुरका के मारबै कोसी में हम। केहन समय चलि एलैए आजकलके बच्चाके। माय बाप आस करी है कि हमर बेटा पढ़ैए लिखैए, नीक बुद्धि सीखैए। देखलिए आइ काल्हिके बच्चाके एकटा प्रेम छोट छिन झूठ फूसके चक्करमे आबि कऽ अपन जानके हत्या करैके लागि तैयार भऽ जाइ छै। बताउ तऽ ई नीक बात छै? माय बापके सपना सेहो चकनाचूर कऽ दै छै।